मतलब बहुत सवेरे आइ जागि गेलहुँ। नया डुगडुगिया तैयार छी। चुकल छी समिया ढलान। इलेक्शन ड्यूटी में जाओ। गृह मंत्रियो रेडी छथिन। ठीक छै, आयब तऽ रसगुल्ला आशु दीदी के चाही तऽ आबि जाओ। देखै छियै भूखड़ सबके, देखै छियै एशियन पेंट लागि रहल छै एतऽ। तऽ फाइनली मेहंदी के डांस के वक्त आबि गेल। अखन सब आदमी स्टेज पर उतरि कऽ अपन जलवा दिखा रहल छै। दोस्त सब रील बना रहल छै। हालत खराब है मेरा। मेहंदी वहंदी के बाद मटकोर में गेल छलहुँ। गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। भोर के शुरुआत भऽ चुकल अछि। अखन अहाँके टाइम भऽ रहल अछि 5:03, मतलब बहुत सवेरे आइ जागि गेलहुँ। जाके फर्स्ट पर्पस तऽ ई छलै कि शिल्पीके ओतऽ जाइके छै, 9 बजे तक निकलैके छै। तऽ जे भी तैयारी छै, तैयारी वगैरह कऽ कऽ ओकर बाद निकलब शिल्पीके ओतऽ। आओर सेकेण्ड पर्पस, प्रवीण भाइजी आबि रहल छथिन, तऽ विपिन भाइजी कॉल केलखिन कि लाबऽके छै समिया ढलानके पाससँ, तऽ हुनका साथ जा रहल छै एखन प्रवीण भाइजीके लाबऽ समिया ढलान। बहुत सवेरे नींद टूटि गेल। रातिमे एडिटिंग वगैरहके चक्करमे 3 बजे तक जागल छलहुँ आओर एखन भोरे भोरे नींद तोड़ऽ पड़ल। आँखि खुजियो नहि रहल अछि सहीसँ। देखियौ, एतऽ पर अपन नया डुगडुगिया तैयार छै। धनो नहि छै आइ, धनो सतीश सरके दऽ देलियनि हँ। ई सतीश सरके डुगडुगिया छै। तऽ निकलि रहल छी समिया ढलान। अगर नेचर के सही मायने में लुत्फ उठाबऽ के अछि तब भोरे भोर निकलि जाउ अपन बाइक लऽ कऽ, तऽ मस्त नेचर के लुत्फ उठाबऽ के लेल। एतेक नीक लागि रहल छै ई सूरज भगवान उगैत, बता नहि सकै छी। बहुत खूबसूरत, मतलब नेचर के एक भव्य रूप सामने रहै छै भोर में। हमहूँ कोशिश करब कि आब डेली उठि जाइके आ सुबह में कम से कम ई भव्य रूप देखऽके। ई नजारा बहुत खूबसूरत छै, सब नजारा से हटि कऽ छै ई नजारा। तऽ पहुँच चुकल छी समिया ढलान। आ कते दिन के बाद विपिन भाई से बात भऽ रहल छलै आइ, कते दिन के बाद भोर के सूरज देखलहुँ हेँ एना उगैत। तऽ भोर के सूरज उगैत देखनाइ तऽ भूलि गेल छलै। बस चाय के लुत्फ उठा रहल छी। प्रवीण भाईजी अराउंड में 6:30 के आसपास एथिन, ओकर बाद हुनका लेब, ओकर बाद निकलब फेरो मधुबनी। मधुबनी जायब फेरो फटाफट पैकिंग वगैरह ऑलरेडी अछि, जे किछु सामान छलै ऑलरेडी भेजवा देने छियै। कनि मनि आओर जे सामान छै ओ लऽ कऽ ओकर बाद गृह मंत्रीके साथमे लऽ कऽ निकलब शिल्पीके ओतऽ। देखियौ तऽ विपिन भाईजी लागल छथिन भ्राताश्रीके सेवा बारीमे। भ्राताश्री आबि गेल छथिन, छथिन प्रवीण भाईजी एस एस बी मे छथिन। वएह कहलियै ने कि इलेक्शन ड्यूटी अखन देशके जरूरत अछि अहाँके, इलेक्शन ड्यूटीमे जाउ। अखन देशके सबसे ज्यादा जरूरत अहीं सबके अछि, इलेक्शन ड्यूटीमे जाउ। की अहाँ घर आबि गेलहुँ अखन? तऽ शिल्पी रानीके ओतऽ जाइके लेल रेडी भऽ चुकल छी। तऽ मस्त रेडी भऽ चुकल छी। हमर दुर्गो बेटी देखियौ, ए दुर्गा बेटी, ई तऽ सुति गेल छथिन, ई रेडी नहि भेल छथिन, ई सुति गेल छथिन रेडी भऽ कऽ। अच्छा उठले छियै? दुर्गो बेटी रेडी छथिन, साथमे गृह मंत्रियो रेडी छथिन। एकर आनंद किछु अलग छै। ई आनंद सबके नहि मिलै छै। किस किस के मिलै छै खुश नसीब। नहीं लगा। नहि नहि, भऽ गेल। ई आनन्द सब आदमीके नहि मिलै छै, किछु खुश नसीबेके मिलै छै, जेकि हमरा मिल रहल अछि। हिंग सोया, हिंग सोया, थू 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 थू, नजर नहि लागे। चलू ठीक छै, फेर निकलि रहल छी शिल्पीके ओतऽ। तऽ घरसँ निकलि गेलहुँ हँ आओर अखन छी अन्नू दीके ओतऽ। कनि आयल हुनकर किछु किछु सामान छलै जे हुनका देबऽके छलै, तऽ धन्यवाद से हमर गृह मंत्री लायल छलखिन, तऽ ओ सामान वगैरह देबऽ आबि गेल छी अन्नू दीके ओतऽ। आर देखियौ, दुर्गा बेटी आओर अन्नू दी सब सब कते खुश छथिन। ए दुर्गा, दुर्गा, हेलो दुर्गा, देखियौ पढ़ा रहल छथिन आयुषी दीदी। पढ़ा दियौ कनि, आयुषी दीदी पढ़ा रहल छथिन। ए ए ए फॉर अंडा, ए। तऽ दीदी, अनु दीदी, अहाँके आ जीजाजी अहाँके आओर सब बौआके, ठीक छै, 4 तारीखके निमंत्रण अछि मांस भातके हमरा तरफसँ, ठीक छै? तऽ 4 तारीखके अहाँ सब जरूर आयब, ठीक छै? आओर हाँ हाँ, आओर हाँ, नहि, सुनू सुनू, एगो बात आओर सुनू। 4 तारीख नहि, सुनि लिअ। हेलो, नहीं नहीं, एक मिनट सुन लिअ। 4 तारीख के बस आबऽ के छै, तऽ बस आबे के नहि छै। आयब तऽ कम से कम रसगुल्ला अपना तरफ से लेने आयब, एक एक केजी दुनू आदमी, ठीक छै? आयब तऽ रसगुल्ला दुनू आदमी एक एक केजी अपना तरफ से लेने आयब। एक एक केजी। हाँ, मांस भात हमरा तरफ से, लेकिन एक एक केजी रसगुल्ला अहाँ दुनू लेने आयब। तऽ 4 तारीख के कोई आदमी बोलब नहीं। ई अन्नू दीदी के गाछ के कृष्णभोग आम कते दिन के बाद। आसू दीदी चाही। आसू दीदी के चाही तऽ आबि जाउ। तनु के चाही तऽ आबि जाउ। Pas de soleil, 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 pas de soleil. तऽ शिल्पी के गांव पहुंच कऽ हम सब सीधे टूटि चुकल छी। देखै छियै भूखड़ सबके, कनि हल्का तरी दिअ ने। पहुँच गेलहुँ शिल्पी के गाम। अब भूख लागल छलै कहि कऽ, तऽ हमसब टूटि चुकल छी। खाना खा कऽ उठलहुँ हँ तऽ देखलहुँ हँ सुन्दरकाण्ड के मंडली बैसल छथिन आ सुन्दरकाण्ड के पाठ कऽ रहल छथिन। कतेक नीक दृश्य आइ भोर से देख रहल छी, बड नीक लागि रहल अछि। देखियौ तऽ पहले भरि मन ठूसि लेलखिन हँ, ठीक छै? पहले भरि मन ठूसि लेलखिन हँ, ओकर बाद आबि गेलखिन हँ ईसब प्लास्टिक सर्जरी कराबऽके लेल। देखै छियै, एशियन पेंट लागि रहल छै एतऽ। देखियौ, अनु एशियन पेंट लगा लेलखिन हँ, एशियन पेंट लगा कऽ चमकि गेलखिन। आइए देखिए इन इनका देखियौ, ई व्हाइट सीमेंट से पुट्टी, अथी पुट्टी करबेलखिन। ओहो हाँ, जे के सीमेंट से वाल पुट्टी करबेलखिन हँ। ई रानी लऽ कऽ एलै हँ शिल्पी के लेल गिफ्ट, वेडिंग गिफ्ट, बहुत खूबसूरत है। तऽ जे के सीमेंट से वाल पुट्टी करवा कऽ चमकि रहल छथिन। आ एम्हर लड़का सबके स्थिति देखियौ, अखन तक किछो नहि, जेना आयल छलहुँ ओनाही छी। देखियौ, जेना आयल छलखिन ओनाही, किछो नहि। हमसब एनाही सुन्दर लागै छियै, कोनो वाल पुट्टी करऽके दिक्कत नहि। आ एगो एकरा देखियौ, ओनाही सुन्दर लागै छै, वाल पुट्टी करऽके कोनो जरूरी छै? ओनाही गोर छै। बियाह के डांस के प्रैक्टिस भऽ रहल छै, बियाह के नहि, मेहंदी के। और मेहंदी के लेल सबसे ज्यादा एक्साइटेड रानिए छै, मतलब लिटरली बहुत एक्साइटेड छै अपन दोस्त के शादी में आबि के। ओहो तो फाइनली मेहंदी के डांस के वक्त आबि गेल। तखन सब आदमी स्टेज पर उतरि कऽ अपन जलवा दिखा रहल छथिन। देखियौ दुल्हनिया रानी के दोस्त सब रील बना रहल छै। कोई दोबारा कर लियो, दोबारा कोई इशू नहीं, इसी में कट कर लेना फिर। या हम रिपीट कर देते। 1 2 3 स्टार्ट। हो गया, बन गया। अच्छा दुपट्टा आया ही। दुल्हनिया रानी कतऽ गेलियै अहाँ? चला गया था। ए दुल्हनिया रानी कट गया हल्के। कहाँ तुम्हारे बगल स्पेस बच जाता कहाँ है। दिख रही है? हालत खराब है मेरा, बहुत ज्यादा हालत खराब है, थाकि कऽ चूर छथिन दुल्हनिया रानी। एक ये वाला, एक ऐसे लो। मतलब दोस्त सबके देखियौ केहन दोस्त सब छै, अखनो तक छोड़लकै नहि है। मतलब हमरो नींद लागि रहल अछि आँखिमे, इनको नींद लागल छै, सबके नींद लागल छै। ऐसे वाला। अच्छा खाना तो खाना है नहीं। उस वाला। फाइनली मटकोर से आबि गेलहुँ शिल्पी के मेहंदी वेहंदी के बाद मटकोर में गेल छलहुँ। मटकोर में बहुत सारा वीडियो वगैरह नहीं लऽ पेलहुँ कियाकि दुर्गा बेटी के छलै तबियत कनि डाउन, तऽ डाउन छलै तऽ कनि ओकरा पर फोकस ज़्यादा छलै। तऽ वीडियो से पहले तऽ दुर्गा बेटी हाँ आबि रहल छै रानी। आ देखियौ हमर माथा खा रहल अछि, माथा दबा नहि रहल छै, माथा खा रहल छै। आ सबसे पैघ चीज तऽ एगो चीज देखलहुँ हँ, ई सब मेहदी समयमे कोन कपड़ा पहिरने छलै से देख लियौ, आ फेरो मटकोर समयमे कोन कपड़ा पहिरने छै, बस इएह नहि सब आदमी। लेकिन नंबर सिंपल खाली कन्या और नहीं नहीं है। अनुओ देखियौ कपड़ा चेंज कऽ लेलकै, क्षमा कपड़ा चेंज केने छलै, ओकर बाद फेर ई दोबारा से चेंज कऽ कऽ अपन असली रंग रूप आबि गेलै। ठीक छै, तऽ सब आदमी कपड़ा उपड़ा चेंज केने छलै। तऽ हमरा एक चीज समझमे नहि आयल, अगर हमरा कहल जाय कि बियाह तक जे छै ने, हम एके कुर्ता में बियाह तक घीच देबै, लेकिन सब हरेक मोमेंट पे, एक एक पल पर कपड़ा चेंज कर रहल छै। समझिए क्यों नहीं आबि रहल। करेंगे? कपड़ा लाए हैं एतेक- किस लिए? एतेक एनर्जी आबे कतऽ से छै हिनका सबके? हाँ। लड़की होती है किस लिए? कपड़ा चेंज करो, हाई फाई करो, लोल पॉलिश लगाओ। Nail polish, nail polish. Nail polish, ठोर पॉलिश, लोल लोल पॉलिश, पॉलिश। फेर ठोर पॉलिश। ठोर पॉलिश नहीं, लोल पॉलिश। हाँ, ठीक। तऽ आइके वीडियो के एते विराम दै छी। गुड धन्यवाद, शुक्रिया, सलाम। नाइट। नहीं, गुड नाइट, शुभ रात्रि। खाने के वीडियो में बाय। नहीं, नो वीडियो।